अपन मम्मी के कते कहैत रही जे हम घास नहि काटऽ जेबो, लो हम पढ़ै छियै। हमर साथी और देखते तऽ कथी कहते, कहते घास करे है अते निमन भऽ के। लोग करे ढकिया में घास, हम करे छियै झोरा में घास। आ जेबो करबे तऽ लो हमर साथी और कोई पूछो लेला तऽ हम कहबै कथी, तरकारी और है कनी मनी सामान और है, तो थोड़ी कुछो कहते। तब कहते ए हाँ तरकारी है, थोड़ी ना जेते देखे ला। हम ककरो से कम छियै से। अरे तोरी में के छियै गे? देखै तऽ खेत में आ हम जखने हटै छियै खेत लग से ई तऽ छौरी बुझाइया कोनो। के छियै गे? ए केना घास छिल लिअ सामान सबटा देखै छी कि ना? ए टोटल जे खेरही के जे छिल लिअ तोरा अपने बाप के लगल छलुआ हैं? घास तो छिले थोड़े न तोर खेरी तेरी काटे छियै से। घास छिले के बड़ सुंदर देखे में लगे छै। रौ तोरी में नहीं किछु नहीं कहबो। नहीं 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 कुछो के बात। नहीं मारबो, झगड़ा झाटी नहीं करबे के, बड़ निमन लगै छी गे। रे बाजार खसा कइन के लाज शरम है कि नहीं? सुन बुढ़वा सुन तो छोड़ी के हला ना कर, लोग बुझते अपना और प्रेम करबे दुनू आदमी। झटबे करबो। चल ना धार में नहा लै छी। जो ना तू अपने नहा ले, वैसे तोर देह गंदा भ गेल होतो। ओ तोरी वाला में नहीं चल, हम कहै छी कुछो बात कुछो नहीं बुझै छी तू एहि विभाग में गए। रे बजर खसा हम कथी बुझबे रे? कहलियो अपना और प्रेम कर ना। छी छी तोरे जाने बुढ़वा जाने हमर किस्मत फूटल अबे है। बूढ़ बुझाइ छौ तोरा, हम अखनी जाय लगै छी 18 गो माटि बहबे, तू बूढ़े ला झकै छै। देखै छी दूधा दाँत टूटबो केले अखन सरिया कऽ। चल चल अपना और चल ना गए ना चल। बजर खसा चिन्है छी तू? इहा झटियाबऽ लगबो। ए अरे पाइ देबो, रुपैआ देबो। रे बजर खसा तू हमरा पाइ देबी, रुपैआ देबी? गए तो तो सुन ना गए, मारामारी नहीं कर। बुढ़वा छीन ले फेरो, तू हमरा नीक जकाँ चिन्हने नहि छी। यहाँ तऽ काटि देबो तोरे जमीन में, देखी। काटि देबो फेरो। कतेक कतेक खेरही काटि के छीन लेली आ तैयो कुछो कहै छियौ, चल ने गए। अरे बुढ़वा कनिको लाज लागे हो कि नहीं हो? तोर घर में बहू बेटी नहीं है? राउतर में बिना बहुए बेटी के लोक रहै छै तऽ। रे चिन्है छी तू हमरा कनिको? कथी भेलौ? बेसी जब तू हमरा ला लबर लबर करबी ना, कहै छै ना मार के गाड़ि देबो यहाँ जा। राउतरी में हम तोरा प्रेम से कहै छियै, चोरी बड़ खोजा बुझाइ। खौजा अभी लागल कहाँ छी हमरा जाने से? ऐना ही होइ छै, चल अपना हो चल। भाग भाग बदल खसाले चल जाओ। ना गे। और कोई छ? हां चल। और कोई नहीं छ जमा के कते मर गेल या ना बदल खसा। चल। ए बुढ़ाओ, बुढ़वा की कर छ तू? ए, की होय की होय? ए, सबटा घास छीन लेलक। घास कर लिए तो ई हमरा लाइन मारे है। लाइन मार हां। हां। ए, ए, लाइन कथी मारबे, सबटा घास हमरा पकड़। कथी के चल ओइ धार में नहा प्रेम ओ कर। बुढ़वा तो ये है बाप। ए, महाराज, ओ, मैं हम कहाँ किछो कहलियै गा? हां तो केना बोले, झूठ बोले है? हमरा के सामने में तू खींचने लगा हो हैं? कहाँ किछो कहलियै? हमरा सामने में तू हाथ पकड़ खींचे छ। एकरा कहलियै गा जे तू सबटा छीन लेलही टोटल। हां तऽ तो चल तोरा पंचायत में छौ, कहाँ किछो कहलियै रे गा? बदल खसा झूठ के आबे तू हमरा कथी कहल चल ओइ धार कात में बैठ के प्रेम करबाए से कहलियो गे? केना कहल बदल खसा? हे, सबटा बड़ गलती केल के तो तू हमरा के 10 आदमी के बैठाब तो पंचायत कराब तो। हां काट देबै खुरपी अलग के बुढ़वा के। खुरपी हल्के रख। अगर हमरा के फरिया कहाँ किछो कहलियै ना के तखन से छोड़ी किछो ना, आब हमरा खुरपी लऽ कऽ कटे तोरे सबके सही से कटैया हमरा। तोरा हलाल नहीं कऽ देलकौ से गलती कऽ देलकौ। भाला पीस के पिया दे अब ज्यादा देख बजब तो तू अकर हाथ पकड़ के खींचने के ले छल। तकरा पकड़ के लोक लऽ नहीं लऽ जे किया कटलकै खेत में। लो उ कहे हमरा प्रेम करे ला धार में ले छल ग। हाँ हाँ गए। नहीं गाली बजल खसा। सही कहे हो। ए बुढ़ऊ देख जो ना घर हे, हे, नहीं मारा हमरा। हाथ रे मार तो नहीं पूछते। हमरा मार नहीं पहुंचाइया, पेट खराब भऽ जाए, हमरा नहीं मारे। 88 बीघा जमीन में ओकरे ओतऽ से तऽ कतऽ कथी लेलो ओकरा लाइन मरेलो। कहाँ कुछो कहलियै या? कुछ नहीं कहला बुझे गा। ने मन बुझे ने। नहीं, आब आब नहीं कहबै किछो। करै छ। ना। ए छी हरण करो। ए, कैला खोल, ए, ए, तो ये ना ना पूछतो। ए, ए, अच्छा अच्छा ले खोल लिया चीरे हरण खोल देल कि ने? अरे खोल दह। अब हम